की भेल? आ ये खाना लाबू ने। हाँ, हरदम के भूख लागले रहैया, दै छी, आबै छी। अच्छा, मतलब खाना नहीं खाइए, जीबिए नहीं? हाँ, जीबू, खाओ, खा लिअ, खाओ, पेट में बजर गिराओ, लिअ, खाओ, खाओ, हुरू। ये ई जे देलियै अहाँ जे छै, अतऽ तऽ कुकुरो के नहि दै छै, हाँ? तऽ कते खायब? भरि थारी खायब? भरि थारी दौ, थारी भरि कऽ। ई एकटा रोटी जे देलियै, आरो ई की छै? की की छै? मूस खा गेली। अच्छा, मतलब मूस और घर वाला में कोनो फर्के नहि छै, हैं? ये नहि काम काज करबै तऽ की फर्क रहतै? किछो नहि फर्क रहतै, बुझलहुँ ने? अच्छा। हँ, इहो मिल गेल से बहुते मिल गेल। हाँ, तऽ इहो केला दै छी अहाँ? इहो केला दै छी? हँ, तऽ इहो नहि खाउ, राखि दियौ, चलि जाउ। बजेने रही, जाउ खाउ। हँ, ताहि दुआरे छोड़ि दै छी, जते रहै छी तते। भरि दिन खाली ताश खेलैत रहब, खाली घूमैत रहब। अच्छा, तऽ मतलब ताश नहि खेलू? ताश नहि खेलू, हैं? जान खेलू ने, ताशे अहाँके खेल कऽ पेट भरत तऽ। देखू, ड्रामा नहि कयल करू। ड्रामा हम ई जे- करै छी, अहाँ ई जे- करै छी। ई जे देलियै अहाँ जानवर वाला, हमरा जानवर के जूठा जे देलियै, हैं? तू अहाँके दै छै? चाइले यऽ तू दुश्मनो के दै छै? अहाँके के मौगी? चाइल यऽ हैं? जानवर के जूठा, कुत्ता के जूठा खाय वाला, ठीक छै ने? तऽ अहाँ खाइत रहू। गे थेथर, एकटा बात बता तऽ। एकटा बात बता, एकटा बात बता। भरि दिन खाली दलाने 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 खाली ताश खेलैत रहू भरि दिन। घरमे की भेलै, नहि भेलै, के मरलै, के जीलै, के एलै, के गेलै, कोनो अथी नहि। के मरतै गे? एकटा हम छी, एकटा तू छै। हँ, तऽ तू तऽ कहिया माय बाप तऽ हमर हँ, चलि तऽ तू गेलै। तऽ चाहै छह जे हम कहिया ने मरि जाय, हम खुल्ला रही तखन। गे, तू ठीक छै चाहै ने? छै जे तोर घर वाला मरि जाय, बुझले? आ तू जे छै ने खुल्ले रहे। हँ, देखै नहि छी कते कमा कऽ दऽ दै छी, कते काम करै छी से। जी। हैं, लोक के घर वाला के देख कऽ शौको नहि लागै छौ? हँ, शौको नहि लागै छौ करती? जी, एकटा बात बताता, ई जे ई बताता, केओ घर वाला के ई देतै? ई हँ, तऽ की देतै, की हैं? करतै? आरती हैं? उतारतै? मुँह के तोरा एहन आँखि मुँह देतै। आरती उतारतै? मुँह मुँह जे तखन थर मुँह मौगी। काटि गे, देलियै। एकटा बात बताता, आइ साउस हमर माय रहितो ने तऽ तोरा जे तऽ छै की ने झोटा करतौ? पकड़ि की कऽ मोटा करतौ? पोटा की निकालि पोटा देतौ। निकालि हम छोड़ि देतियौ तोरा माय के? हम खिचारि देतियौ हाँ। खूब के, ठीक छै ने? हँ गे। छोड़ि देतियौ तोरा माय के, तू हम हमरा पकड़ि मायके कऽ मार। खिचारि देतियौ, हम मारतियौ। तऽ तोरा हम छोड़ि मारतियौ, देतियौ। बुझल ने? तोरा हम छोड़ि देतियौ। छोड़ि देतियौ। अखन हाँ? तोरा कोन आरती गे, उतारै हम छौ रे? ओ औलाद नहि हाँ? जे छै से हमरा जे छै मायके मारतै हँ, तऽ हमर तू कनिया। अखन कोन हमर आरती उतारै छौ? अखनो तऽ हमर वएह दशा केने छौ। तऽ इहो थर मिल गेलौ मौगी। खेनाइ। आ राति के एबही ने तऽ दागि देबौ छोलनी धिपा कऽ, बुझल दागि ने? देबही, दागि हँ, खाइ छौ तऽ खो, नहि तऽ जो। अच्छा। जो ताश खेल तू। तोरा मोने जे छै हम इहो नहि खेलियै। ना सएह ने? खत्म कऽ देला तू हमर, ठीक छै हम ने? ना हम कऽ केलबा दम हम तहन केलबा की? गे, तू केल है गे? हम की तू करै केल छियौ? है? की कर छरो? कहियो एगो साड़ी खरीद कऽ आनि कऽ देलही? कोनो गहना बना कऽ शौक देलही? शौक छौ हाँ? तोहर, हाँ, हाँ? तू तऽ गे, शौक शौक जरा देबो हम हाँ, तू तोहर। जराइए देलऽ रो। हाँ, तऽ तोरा हम नहि पचफड़ना लऽ कऽ छौंक देबौ, तोरो छौंक देबो। गे। पचफड़ना लऽ कऽ छौंक देबो। की करबो? हम तोरा आरती उतारबौ? हाँ। गे, हमर तऽ शौखे जरल ये, बुझला? जे सीता एहन जे छै ने हाँ, तऽ हमर जर कनिया जर भेटै, जरले बुझला? रहतो तू छी ना में एहन जे सीता एहन कनिया ढूंढै छी से, हाँ, जी। जरले रहतो चाहे। अब अही पर जे छै ने ओद बात करऽ ओ तऽ बात बुझला? करऽ लागू। ओद बात करऽ और लागू। हेतो की तोरा ओते? हेतो की? हाँ, नहि हेतै, हाँ, नहि हेतै। तें ने, और की हेतो? होइ ई छौ जे देखने छै, छी। ई जे छै देलिया हमरा, ई के दुश्मन के दै छै बता? हाँ, दबो पहिले इहे धीरे दबो, बा, इहे आराम दबो से खाइ बात। लेल। राति से इहो नहि दबो। गे, तोहर फिकर हम, तू हमर फिकर नहि करै छै। बात बताता, ई घर वाला के एहन के रोटी देतै हाँ, तऽ गे? कहलियै हैं? तऽ राति से इहो नहि देबो खाइ लेल, ठीक छै नहि ने? देबही? नहि नहि देबो। देबही तऽ चलि नहि जो देबो। घर, नहि घर नहि चलि जेबो, जो। नहि जेबो कतौ। गे, नैहर में रही। नहि जेबो नैहर में, नहि जेबही? एतै रहबो। ई घर हमर भेलै आ तोहर तू घर? चलि जो। हाँ। तोहर हाँ, हाँ, घर हाँ। हमारा, जुत हाँ, तुम्हारा। हमर हैं? जुइत, हमर हाँ, तऽ जुइत। मुँह थुकैत जब जो। कमाए खटा कऽ देथिन ने तखन तोहर जुत तोरा अथी से चलतियो। तोरा जहन नहि दै केकरा छै कमाए दियौ? खटा कऽ तखन केकरा की? केकरा तोरा? तखन खाए ले हैं? तू परसि हमर कऽ घर देबो। वाली हाँ, तऽ छै। राति से देबो परसि कऽ 56 प्रकार। नहि देबही? 56 प्रकार के नहि भोग लगा देबही? देबो, खा लिहन, देखै छियौ। घुरि लिहन। जो न आब यहाँ ताश खेल पा तकरा तऽ घुरि लिहन। गे, जो। ई जे ड्रामा एकरा देख कऽ शौको नहि होइ छौ रे, जकरा दलाने जाइ छी ताश तोर खेले। तोरा शौक नहि होइ छौ हाँ? जे घर वाला के जे छै पूजा करै छै, जे छै पैर हाथ दबाबै छै, खाना दै हिनके छै? हम पूजा करियन, हिनके पैर हाथ दबाबियन? कहै नहि छै जे केहन केहन गेला तऽ मोछ वाला एला से वाला। गे गे, पागल आदमी छै। तू हमरा जिनाइ हराम बहुत बात कऽ करऽ देलहो। लगबो ने, हाँ। फेर जे छै ने नैहर में समाज हाँ, तऽ कहबै नहि नैहर में समाज किछु पढ़ि देबौ? कथी? हाँ? तऽ ई नैहर नहि के लोक कहै नहि छी, ई नहि कहियै? कहै छी जे की घर वाला के जे कहियै? छै हाँ? जरल रोटी दै हाँ, छी। तऽ घर वाला के जेहन मुँह- चालि छै तऽ की करियै? पूजा करियै? कहलियै तऽ 100 बेर। जे थेथर थेथर छ। हाँ, हम थेथर छी, तू हाँ। थेथर बना देलहो, हाँ, बुझल ने? काम कर। हमहूँ एहने नहि रहियै। अच्छा, तऽ तोरा मने ई हम काम करू 8 8 घंटा, नहि कर 12 काम, घंटा, नहि कर। तोरा जे छै सैलरी दियौ हाथ में। काम नहि कर आ हम तोरा कऽ धऽ कऽ दियौ खाइ लेल, लोक सब भीख मांगि कऽ, ठीक छै ने? गे। भीख मांगि कऽ दियौ खाइ लेल, खेमो से खेमो से नहि, किया नहि तू- खेमो से? तऽ तू- निर्लज छौ। गे, हमर कमायल तऽ तू दै नहि छा। की की कमा कऽ देलही रौ? कहिया कते कमा कऽ दऽ देलही? गे। हाँ? तोर बाप दादा तोहर बाप दादा दऽ जाइ छौ खाइ लेल? हाँ? ड्रामा नहि करऽ ड्रामा नहि कर। हमर बाप दादा के एक बेर कहबो हम 10 बेर कहबो, ठीक छै ना? अच्छा, अच्छा तोहर बाप दादा, तोहर बाप दादा, हमर बाप दादा कहबो जे न खेती में, कहबो न। हाँ? हां, तऽ चुप रह, तू तऽ मुँह चुप रह। सम्हारि के बाज। तऽ ई जे छै ने अपना नैहर में भेजल, बुझले? तोरे सब छौ की कहू खानदान जड़ल पचरल, देखरा दहीन खेतो। हमर नैहर के लोग नहि छै भूखल, ठीक जहिया छै से ना? तू एला ने हमरा हमर कपार नैहर पर, के लोग बुझले, हमर तऽ माय बाप जे छै ने स्वर्ग में जे छै ने माय बाप भटकैया। गेल हेतौ, नर्क गेल हेतौ, स्वर्ग गेल हेतौ, तोहूँ जमा नर्क के, बुझल ने? तोहूँ नर्के तू जमा। पागल छी। पागल। पूरा घर में हमेशा हल्ला गुल्ला होते रहे, की होई की नहीं होई। देखै छियै, देखै छियै ड्रामा। खाय लेल देलियै हँ से खेनाइ छोड़ि कऽ तकर बाद अथी करै छियै आ कमाइ आब ये नामे हल्ला गुल्ला लागल सुनै छै, आब अकेले छियै, हँ, करै खेनाइ देने रहियै से देखियौ ने, से कमाइ ने खटाइ छै, खेतै खाली तिलकोरे तोड़ि कऽ देबै से। बताब। हँ तऽ ये यौ, देखै छियै खेनाइ, मुँह से रोटी खा गेलै, बुझलहुँ? तऽ अखन एलै हँ खाय लेल। तऽ भौजी हँ? मुँह से रोटी खाय ले तऽ ओकरा केना दऽ तऽ देबै? एगो बात अहाँ कहू जे भाय कमेतै खटेतै तखन हम देबै खाय ले, हँ? आ नहि ई बात कमेतै तऽ है। खटेतै तब देबै खाय ले, हँ? खाय ले। आब नहि कमाय खटाय, काम नहि भेटे की अहाँके लगल बैठले अहाँ रहै सब है? नहि छियै इंसान? अहूँ सब तऽ काम करै छियै कि नहि करै छियै? बैसल नहि रहै छै, भरि दिन ताश खेलैत रहै छै, बुझलहुँ? नेंगरा तऽ हमहूँ कभी अथी कऽ, कदाल हँ? ताश खेलैत रहै छै, ताहिके मतलब हँ की? तऽ अहूँ सब एके छी, बुझलहुँ? देखा। एहने छी, कहै छै हरिना गवा सुगर भेलक आ दुनू पराय के मोन मे गेल, से वाला पड़ि गेल, बुझलहुँ ने? ये भौजी, तऽ हम काम, हँ, भैया नहि करे ई हम मानै छी। एहि घर मे नाटक एगो ड्रामा करतै। करैया। कहाँ गेला खो? अहूँ सब बुझा समझा हल्ला कहबै गुल्ला से जे रोज नहि। करबाबै छै, नीक लगै तोरा? नहि तऽ एखन घर मे घुसि गेली, बुझलहुँ? बताउ। हमहूँ चलि जाइ छियै छोड़ि कऽ नैहर। कहिते छै मनसा जे नैहर चलि जो, नैहर हँ, तऽ चलि जो। रोज रोज भौजी अहाँ ताना नहि दियौ, की होइ आ कभी तऽ दाबै नहि तऽ ने केना कऽ कहै छियै? हँ, गाँव आ समाज एक में अहाँ बात सबके कहू, चर्चा। अहाँ जे नहि कमा कऽ अनबै, अहाँके घरवाली, अहाँके माँ कते दिन अहाँके खुएता? हँ, ई बात है, लेकिन आब एना तऽ नहि करतै रोज रोज ड्रामा के जाके आइ रोज के रोज ड्रामा करबै नहि। आ 6 महीना से भऽ गेलै से काम काज नहि करै छै कहियो आ भरि दिन ताश खेलैत रहै छै। हम मरि जाय? हँ, ठीक है, कथी हम मरि कर जाय? सुति रहल पता की? नहि की करै छै। सुता दियौ, नहि तऽ छोड़ि दै छियै। गे, तोहर सबके बात सुनै हँ, छी, तोहर हम सबके सब बात। बात सुनि ओ की भैया, करब तू? देखा भौजी ओना ठीके कहै। हँ? हँ, भौजी तऽ ठीके कहै छै ने। हँ। राखो तऽ हमको भैया राखि बेकार देलक। छै, भौजी बे सही छै, सएह ने? नहि। देखा भैया, काल्हि हम कमाइ छलै कि नहि कमाइ छलै? कमाइ छला। जहिया से ई लक्ष्मी एलै ने तहिया से हँ, छै तऽ ने। हमही सब खाए गेलियै। सुनियौ कनी बात अरे सुनियौ। खाय वाला बात हँ? नहीं भौजी, की होइ है, अब पहिले कोनो काम नहि करै छलै से वाला बात नहीं है। हाँ, अब भी छूट अरे गेल। तऽ ओहो मिल तहिया से देखी काम बात। करै छै। देखी हँ? बात। ई बात हम कहलियै कि हँ, मतलब तब नहि चूहा काम तुहा काज खा गेल, करतै तऽ चूहा नहि खा देबै। छै, जानवरों के दुश्मनों के दै ई छै। तऽ हमरा उचित नहि भेल। ई हमरा तऽ नहि काम काज करतै तऽ नहि देबै, कहलहुँ तऽ नहि देबै। हँ, तऽ एकर बस चले ने हँ। तऽ ई जे छै भुखले मारि देतै हमरा। हँ, मारिए देबौ भुखले। ई जे ओहन छै बात भुखले नहि। मारि देतै। कनि तू अपनो ध्यान दह। आब मतलब ताश उस खेल के कोई फायदा होय हौ? ओ। तऽ ई नशेड़ी नहि, भेलै, ओएह से भेलै। जिंदगी अच्छा। चलि जेतै ओएह से। हमर घरे वाली वाला दिमाग तोरा अंदर में घुसि गेलो, सएह ने कहलहुँ? नीक बात कहियौ तऽ एनाही कहत, सहिए बुझलहुँ? कह, मैं उचित बात के तऽ खराब ले जाय है। अरे कनि सोच के देखा, हमही 2-4 दिन बैठ जाइ छियै तऽ बुझाउ घर में ड्रामा भऽ जाइ। हँ, बुझला? तऽ बीत भरि के धिया पुता जे छै ने, आब जे छै ने हमरा सब जे छै ने देखा। नहि, दिमाग तऽ बड़का बाबू छियै, बुझलहुँ? हो, बड़का केहनो बाबू। छियै तऽ चचेरा भाय छियै, चचा के बेटा छियै, बुझला कि नहि? हँ, तऽ छोड़ि दियौ, ठीक छै ने? छोड़ि दियौ, नहि किछो कहियौ, हमहूँ छोड़ि दै छियै, हमहूँ आ जाइ छी सही बात नैहर। कहल गेल ठीक कि आइ छै? काल्हि सब हँ, सही ओते- कहै। चलि जो ने नैहर, चलि जो। जेबे करब मनसा, जेबे भौजी करब। ठीके कहै, बुझला कि नहि? ओ पहिले तोरा बच्चा गिरा देबो, तकर बाद जेबे करब। गे भौजी, साथ रहू, हम बताबै एहि छी। बात पर थूक दै छै ने। सब केना ई के साथ के रहल खेतै? केना ई के साथ खेतै? रहल जेतै ई के लोक? खेतै? हँ? ई नहि बना हमर दियौ, सब्जी बना माय बाप के जे छै उकरि देलकै। रोटी बना दिया, भात बना कतऽ से रोटी बना देबै? घरमे आटा एक चुटकी नहि अब छै, बुझलहुँ? बताउ। हम तऽ लोकक लाज से नहि बाजै छी किछु। बताउ। हँ, ठीक है तऽ कह। कतऽ नहि छै घरमे, लोकके लाज दुआरे हम किछो नहि बाजै ठीक छी, छै, बुझलहुँ? ठीक छै मौगी, जहन परदेश चलि जेबो ने तखन तोरा चलि जो ऊपर से, चलि जो ओ ने, तू जो भैया, ने। परदेश वाला बात नहीं है। तरसबे तरसते ही मौगी है। अरे जना खन कल घर में आटो नहीं मांग मांग के लागा। अरे कनि लाज बात जे छै। मौगी मेहरता कहि दै छौ ने से तोरा जे छै बात के विश्वास कऽ लै छै आ हँ। भाय के जे छै बात के विश्वास नहि छौ। तऽ एनाहिते 2 दिन सधवा रहत तब पता चलत। हम तऽ उचिते बात कहब, एहिसँ ज्यादा हम की कहि सकै छी?